एते कम अमाउंटमे सर्विसके सुविधा एहि बाजारमे नहि छलै, जकरा हम नयामे एतऽ लॉन्च केलहुँ हँ। हम पहिला सर्विस ओनली 99 रुपैआमे सर्विस कऽ के दै छियै। आओर की सब सुविधा छै? आओर कोइ भी बाइक हमरा एतऽ अहाँ बजाज होय, हीरो होय, होंडा होय, इलेक्ट्रॉनिक मध्यमे जते भी बाइक होय, टोटलके सर्विस एतऽ उपलब्ध छै। पुरान से पुरान गाड़ी लऽ के अबियौ, मॉडिफाई करा के नया बना के एतऽ से हम भेजब, इएह हमर प्राथमिकता छी। इस सेंटर से अगर 5 किलोमीटर रेडियसमे कतहु अहाँके अचानक गाड़ी खराब भऽ गेलै तऽ ओ अहाँ हमरा ओतऽसँ फोन करबै, हम एतऽसँ मैकेनिक भेजबै, ओ गाड़ी ओहिठमासँ लऽ के अपना एतऽ बनबाके फेर अहाँके ओतऽ पहुँचा देल जेतै, जेकर कोइ चार्ज नहि लगतै। अच्छा, ओ चार्ज पूरा फ्री छै? हँ, ओ पूरा चार्ज फ्री छै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एकटा नवका खुशखबरी संग अहाँ सबके बीचमे छी। आइ जे दुकान परमे हमसब ठाढ़ छी एकर आइए उद्घाटन भेलै हन और नाम स्मार्ट गैरेज छी। आशापुरमे सेंट्रल बैंकके बगलमे स्थित छै। आइए एकर उद्घाटन भेलैए और एहिठामका खासियत सब बहुत विशेष छै। आब अहाँके मोनमे सवाल आयत जे की खासियत सब छै, तऽ अहाँ सबके बता दी एहिठमा सबसँ बड़का बात छै जे ए टू जेड बाइक सर्विस छै, यानी दुपहिया वाहन चाहे कोनो भी होइ, कोनो कम्पनीके होइ, सब कम्पनीके एहिठमा सर्विस होइ छै। आओर ओतबे नहि छै, तकर बाद जे छै से ओहिमे पेट्रोल इंजन होइ, सी एन जी इंजन होइ, अन्यथा इलेक्ट्रिक इंजन होइ, सब गाड़ी। चूँकि अपना क्षेत्रमे जे छै से इलेक्ट्रिक इंजनके जे छै से एकोटा सर्विस सेंटर उपलब्ध नहि छै दरभंगासँ इम्हर, तऽ ई चीज सेहो बड़का खुशखबरी अहाँ सबके लेल भऽ गेल। आओर सबसँ बड़का एहिठामका जे फीचर्स सब छै, सुविधा सब छै, तकर अगर हमसब बातचीत करी तऽ 5 किलोमीटर दायरामे यदि अहाँके बाइक खराब भऽ जाइए तऽ अहाँके स्क्रीन पर मे नंबर देलथि, एहि नंबर पर मे एखने अहाँ फोन करबै, एहि एहि जगह पर मे आयत फोन आओर तकर बाद ओ चीज जे छै से एहिठामके अहाँके मिस्त्री साहब अहाँके लगमे जेता, गाड़ीके ओहिठमासँ उठा कऽ एहिठमा अनता आ एहिठमा अनलाके बाद ओकरा मरम्मत कऽ कऽ ओकरा ठीक कऽ कऽ अहाँके दऽ देता। तकर बाद एकटा सर्विस आओर एहिठमा एकटा बड़का उपलब्ध छै, पिक एंड ड्रॉप सर्विस। यदि अहाँ अपना घर परमे छी, अहाँके घर परमे बाइक यऽ, ओकरा सर्विस करेनाइ छै, तऽ अहाँ एहिठमा फोन कऽ कऽ सूचना दऽ देबै तऽ एहिठमासँ आदमी ओ घर पर जेतै, गाड़ी अनतै आओर एहि जगह सर्विस कऽ कऽ फेर अहाँके घर तक पहुँचा देल जायत। सबसँ कमालके आ तेसर जे सबसँ बड़का बात छै जे सब आदमीके मोनमे एकटा चीजके डाउट रहैए जे जेना एहिठमा मानि लिअ ई गाड़ी लागल छै, सर्विसके लेल एलैए, तऽ अहाँ एहिठमा कतऽ बैसबै? बैसैके साधन नहि हेतै। तकर बाद अहाँके मोनमे एकटा चीजके शङ्का हैत जे हमरा गाड़ीमे से कोनो पार्ट बदलि तऽ नहि लेल गेल हुए, कोनो पार्ट हमर चोरी तऽ नहि भेल कऽ लेल गेल हुए। तऽ देखै छियै एहिठमा C C T V camera लागल छै, जकर सीधा लाइव प्रसारण छै। अहाँके फोनपर मे एकटा लिङ्क आयत, ओहि लिङ्कके माध्यमसँ अहाँ जे छै से क्लिक करबै आ तकरा बाद एहि अन्दरमे की काज भऽ रहल छै, अहाँके गाड़ीमे की भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, एक एकटा चीज अहाँ लाइव अपना फोनमे, चाहे घर बैसल छी या कतहु छी, अहाँ कतहुसँ देख सकै छी। बाँकी आओर जे सब फीचर छै से एक एकटा चीज अहाँके हम देखा दै छी, अहाँके स्क्रीनपर एक एकटा चीज हम बता दै छी। आओर जे एहिठामका शॉपके ओपनर छथि हुनको संग दू लाइन बातचीत करब। हमरा सबके एहि दुकानक मैनेजर साहब छथि सुबोध कुमार गुप्ता जी, हिनका संग हमसब बातचीत करब आओर हिनकासँ पूछब जे मानि लिअ की आओर की सब सुविधा छै। बहुत बहुत स्वागत है अहाँके। हँ, धन्यवाद सर। की केना मानि लिअ सुविधा सब छै? चूँकि सर्विस सेंटर तऽ बहुत रास छलैया, जी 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 इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक बाइक के छै से एहिठमा अपना लगमे सेंटर नहि रहै अपना इम्हर अगल बगलमे। सही बात, सही बात। आओर की सब सुविधा छै एहिठमा? सर, सुविधा मार्केटमे जे छै अहाँके एते कम अमाउंटमे सर्विसके सुविधा एहि बाजारमे नहि छलै, जकरा हम नयामे एतऽ लॉन्च केलहुँ हँ। हम पहिला सर्विस ओनली 99 रुपैआमे सर्विस कऽ के दै छियै। पहिला सुविधा ई भेल मात्र 99 टका, 99 रुपैआमे, जे ई मार्केटमे दरभंगा जिलामे कतहु सुविधा उपलब्ध नहि छै, से अपन बेनीपुरमे या आशापुरमे हम उपलब्ध दै छी। आओर की सब सुविधा छै? आओर कोइ भी बाइक हमरा एतऽ अहाँ बजाज होय, हीरो होय, होंडा होय, इलेक्ट्रॉनिक मध्यमे जते भी बाइक होय, टोटलके सर्विस एतऽ उपलब्ध छै। पुरान से पुरान गाड़ी लऽ के अबियौ, मॉडिफाई करा के नया बना के एतऽ से हम भेजब, इएह हमर प्राथमिकता छी। अच्छा, गाड़ीके मानि लिअ सब एजेंसीमे हमसब देखै छियै या विभिन्न दोकान परमे, जेना एहिठमा सर्विसिंगके लेल कोनो गाड़ी एलै, ओकर इंश्योरेंस फेल छै या पॉल्यूशन पेपर नहि छै, तऽ ओ सबके लेल फेर ओहो एहिठमा जे छै से उपलब्ध छै? हँ सर, हमरा एतऽ जे छै अहाँके ट्रांसफरके सुविधा छै, इंश्योरेंसके सुविधा छै, इंश्योरेंस क्लेमके सुविधा छै। फिलहाल अगर मार्केटमे एहिठमा काउंटर से सर्विस सेंटर से अगर 5 किलोमीटर रेडियसमे कतहु अहाँके अचानक गाड़ी खराब भऽ गेलै तऽ ओ अहाँ हमरा ओतऽसँ फोन करबै, हम एतऽसँ मैकेनिक भेजबै, ओ गाड़ी ओहिठमासँ लऽ के अपना एतऽ बनबाके फेर अहाँके ओतऽ पहुँचा देल जेतै, जेकर कोइ चार्ज नहि लगतै। अच्छा, ओ कोइ चार्ज लेबर- पूरा फ्री छै? हँ, ओ पूरा चार्ज फ्री छै। वाह। आओर ओहिके लेल ए एम सी कार्ड हमरा सर्विस सेंटरमे बनै छै अहाँके, जाहिके 1 ईयर वैलिड छै, जाहिमे अहाँके 4 गो सर्विस हम फ्री दै छियै आओर 4 गो वॉशिंग पॉलिशके साथ फ्री दै छियै। ओकर टाइम 1 ईयर छै। अच्छा, एकटा एकटा सुविधाके बारेमे से एखने पता चलल छल जे पिक एंड ड्रॉप सुविधा सेहो छै, यानी घर बैसल। तऽ ओ सेवा 5 किलोमीटरके दायरामे छै या 5 किलोमीटरसँ दूरोके केओ आदमी तऽ हेथिन तऽ हुनको भऽ जेतै? जी सर, ओ सुविधा 5 किलोमीटर दूरो से जे छै अहाँके सुविधा छै। अहाँ हमरा कॉल करबै, हम अपन मैकेनिक भेजबै, अहाँ से घर से गाड़ी लऽ के एतऽ आयल जेतै आओर एतऽ गाड़ी बना के पुनः फेर अहाँके घर पर पहुँचा देल जेतै। 5 किलोमीटर रेडियस के कोइ चार्ज नहि लगतै। 5 किलोमीटर से आओर बेसी 5 रहलै तकर किलोमीटर के चार्ज? रेडियस से अगर ज्यादे छै तऽ ओकर कुछ मजदूरी लगतै, मिनिमम शुल्क। चलू, बहुत नीक लागल, बहुत रास जानकारी देलथि। आओर इएह दोकान छियै, देख रहल छी हमरा पाछू अहाँके, आइए एकर उद्घाटन भेलैए। ई रैंप सब सबटा चीज देख रहल छी आओर अन्दरमे वॉशिंगके सेहो सुविधा छै। पार्ट सब जे छै से पार्ट सब सेहो एहिठमा उपलब्ध छै। एक एकटा पार्टो छै। हम सहयोगीके कहबनि कनि आगू आउ ने, कनि इम्हरो देखा दै छियै की सब छै एम्हर। ई ई अच्छा, ई भऽ गेलै मानि लिअ जिनकर बाइक सब सर्विस हेतनि तऽ ओ रेस्ट रूम भऽ गेलै। कस्टमर के रूम छियै ई। कस्टमर अहाँ बैठियौ एतऽ। एहिठमा से अहाँके एहिठमा एगो आओर सुविधा भी छै अहाँके कि घर बैठल जे छै अहाँके गाड़ीमे की काज भऽ रहल यऽ, की पार्ट लागि रहल छै, तकर अहाँ मोबाइल पर घर बैठे अहाँ ई सुविधा देख सकै छियै। से हमरा स्मार्ट गैरेजमे उपलब्ध छै। ई बहुत नीक सुविधा छै, चूँकि बहुत आदमीके मोनमे जिज्ञासा रहै छै जे मानि लिअ हमर गाड़ीके सामान चोरी नहि तऽ भऽ रहल यऽ। होइ छै, भले होइत नहि होइ चोरी, लेकिन मोनमे शंका आबि जाइ छै। हँ, सही। ई देख रहल छियै, अन्दरमे जे छै से मानि लिअ पूरा गाड़ीके जे वॉशिंग हेतै तकर सुविधा कयल छै। एहि जगह परमे जे छै से एक एकटा पार्ट्स उपलब्ध छै। ई एहिमे जे छै से पार्ट सब सबटा छै। ई अहाँके रेस्ट रूम भऽ गेलै, ई सामने जे छै से सर्विस सेंटर भऽ गेलै। आओर एकर अगर एहिठमा आबैके लेल जे आदमी आबऽ चाहै छी तऽ हुनका बता दी जे बगलमे सेंट्रल बैंक छै। एहि बगलमे एहिसँ बड़का पहचान कोनो नहि छै। नियर सेंट्रल बैंक छै, ताहिके बगलमे ई एजेंसी छै। एहिठमा आबी आओर एक बेर सेवाके मौका अवश्य दी। आ जतेक सुविधा ई कहलथि यऽ, अहाँ कमेंटमे बता जरूर हमरा बता देब जो सब सुविधा अहाँके भेट रहल यऽ कि नहि भेट रहल यऽ। स्पेयर पार्ट में भी जे छै अहाँके ई सारा सुविधा कंसीडर उपलब्ध छै। हँ, हमारे के स्पेयर पार्ट में 10% अहाँके डिस्काउंट पर सारा चीज उपलब्ध करै छियै। अच्छा, मतलब जो जतेक हम अपना- स्पेयर, जतेक स्पेयर पार्ट छै ताहिमे 10% के छूट छै? हँ, छूट छै। वाह।